यूट्यूब पर छियै? कथी पर छियै? यूट्यूब पर। कथी पर लाइव आयल हन? मैथिली बंधु। चार रोड है। हाँ, ऊपर छै। ओ ना हो ढीला कर। एतऽ तऽ ढीला होइ छै नाम लग। हाँ। लगाउ। हाँ, लाइट लगा। लाइव। कैमरे तोहर गड़बड़ छै। लाइव चलै छै अहाँ। कथी पर लाइव देने छै? यूट्यूब पर? हाँ, इएह रह दियौ, नीक लागल। चला। नमस्कार, गोर छूके अहाँ सबके गोर लागै छी। हम छी मनसुख खा। अखन हम लाइव एलहुँ हन मैथिली बंधु चैनल पे, जे अपन सबसे बढ़िया चैनल है। एहि चैनल पे हमरा सबके हर दिन कॉमेडी अबैया और बढ़िया बढ़िया कॉमेडी। जते भी छी लोक सब, माता बहिन सब, जते हमर कॉमेडी देखै छी मैथिली बंधु पर, सब गोटे लाइव आबि जाउ। अहाँ सबसे बहुत सारा गप करैके यऽ और हमहूँ कुछ बतायब। 30 तारीख के चैती दुर्गा पूजा सेहो शुरू हो रहलै हन मेला। सब माता बहिन के हम ढेर सारा शुभकामना दै छी नवरात्र के, चैती दुर्गा पूजा के। धूमधाम से ई नवरात्रा मनायब, चैती दुर्गा पूजा मनायब और मेला में घूमे जायब। भीड़ भड़क्का से बचि कऽ, छोटा बाल बच्चा के लऽ के जायब तऽ ओकरा पर ध्यान राखब और ज्यादा भीड़ भड़क्का में नहिए रहब। हम कहब कि ठीके रहत। और कलाकार सब छै, सबसे हम मुलाकात करबायब अखन। तऽ अभी जते भी अभी देख रहलियै हन लाइव में, जुड़ि जाउ सब गोटे धाँय धाँय। इधर देखियौ। हाँ। मंगल जी सेहो या। नमस्कार, प्रणाम। केना छी दर्शक बंधु? सब गोटा लाइव में जुड़ि जाउ। तऽ लाइव में हमसब आयल छी, कुछ विशेष बात छै, ताहि दुआरे हमसब लाइव में आयल छी। तऽ सब गोटा जल्दी जल्दी जुड़ि जाउ। का नहि पता छै। कनि धुंधलापन आबि रहलै, धुंधलापन आबि रहलै। आबै छै ने, मुँह कान पता चलै छै ने। चलू, लाइट नहि छै बॉल के। हँ हँ चलू, तऽ सबगोटा जल्दी जल्दी जुड़ि जाउ। केना छी अहाँ सब? और साथमे चैती दुर्गा पूजाके सेहो हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छी अपना पूरा टीमके तरफ से और कलाकारके तरफ से और चैनलके तरफ से। दुर्गा पूजाके, चैती दुर्गा पूजाके हार्दिक हार्दिक शुभकामना, साथ ही छठिओके, चैती छठिके हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छी अहाँ सबके। तऽ चैनल पर बनल रहू। मनसुखा जी। एगो, हाँ, कहियो मंगल भाई। की विचार छै अहाँके? एगो चैती दुर्गा पूजा, छठ है, तो ओहि पर हम एगो गाना या छोटा गाना। दियौ, दियौ, अहाँ दियौ स्वर। हाँ, किया ने, किया ने? हो आँय, कलाकार। अपने आबै। अपने दुनू पलन आराम करै से सुनै छलियै। आ हम कतऽ जेबै मेला देखै लए? हम जेबे करबै, खर्चा दुनू आदमी दऽ देबै। तऽ एगो गाना या, हे छठी मैया, कृपा बा तोहरो पार, हे छठी मैया, कृपा बा तोहरो पार, रुनुकी झुनुकी बेटी मंगलौ, रुनुकी झुनुकी बेटी मंगलौ, पढ़ल पंडित बदमाद, ये छठी मैया, कृपा बा तोहरो पार। बस, हम इतना ही कहै छी कि बस छठी मैया सब पे कृपा बरसाबै, सब पे आशीर्वाद दे, जते भी माय बहन। हाँ, कहियो अपने। बाप रे बाप, अहाँके गीत लेकिन बड़ी सुरेली छलै। हमरा नहि आबै गीत। अच्छा, एकटा चैती दुर्गा पूजा सेहो लक्षियाल छै, ओकरो कहि दियौ। ओहो पर एगो गाना दियौ। चैती दुर्गा पूजा में नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, उसेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। नाम ए हो नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, उसेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बिगड़ी बना दे मेरा काम। बिगड़ी बना दे मेरी माँ, यानी कि माए ने सबके बिगड़ी बनाबै छथिन। जते भी बिगड़ल काम हो जाइ छै, सबके माए बनाबै छथिन, सुधारै छथिन। सब बाल बच्चाके माए भगवती जे छथिन, सबके रक्षा करै छथिन, जतेक भी बाल बच्चा छै हुनकर। सब गोटा जल्दी जल्दी लाइव में जुड़ि जाउ। हाँ, कमेंट, नीक नीक कमेंट करू अहाँ सब। बढ़िया बढ़िया, ताकि जवाबो देमे मजा आबै। अहाँ सब खास कऽ के लाइव आयल छी गप करै लए, बातचीत करै लए। सब गोटा जल्दी जल्दी लाइव में जुड़ि जाउ। तऽ अहाँ पढ़ियौ ने। हमरा हमरा मन सुना। सुखा नहि तऽ सुरीला आवाज नहि। नहि, हमरा नहि है सुरीला आवाज, हमरा पास नहि, हम सुरीला कलाकार आवाज नहि। मे गाबै छी अहाँ। अहाँ सुरीला, हम बजा दै छी और अहाँ गबियौ, अविनाश भाई। हाँ, हाँ, सॉरी, हाँ। मंगल भाई। कनि आउ, एनी कनि सेट करब सब आदमी। हाँ, बजैयौ, हम कनि बजा दै छी यहाँ पर। हाँ, बजतै। हयो दिल्ली बम्बई कतबो घुमबै, आहा। हयो दिल्ली बम्बई कतबो घुमबै, मिलत नहि कतो एहन ठाम। स्वर्गो से सुंदर मिथिला छै, स्वर्गो से सुंदर मिथिला छै, ओहि मिथिला मे छै अपन गाम। स्वर्गो से सुंदर मिथिला छै, ओहि मिथिला मे छै अपन गाम। मौसुका जी, गाना छै। कहाँ पूरा सही बात है, स्वर्ग से भी सुंदर हमर जे मिथिला है और मैथिली भाषा यह सबसे नीक है। वैसे भी मैथिली भाषा न 8वीं सूची में हमरा सबके पहुँच गेल यऽ। कोई भी भाषा 8वीं सूची में नहीं पहुँचल हन, मगर मैथिली भाषा 8वीं सूची में पहुँच गेल हन। बहुत बड़ा हम सब गर्व महसूस करै छी कि हमर भाषा जे 8वीं सूची में पहुँच गेल हन, बहुत अच्छी बात छै। हाँ, देखियौ आब लाइट एलै तखनी से आप लाइट। आए बाहर आया, आप आए बाहर आया, इसी मौसम में गुल और गुलदास गुलदास्ता आए। ऑफिशियल अर्जुन अच्छा जी, I am Pradeep Kumar. अच्छा, welcome सही, अछि मारू प्रदीप ने कुमार मनसुखा जी। जी। की कहै छी, कोई याद की करे, लटपटा जाइ छै? कोई याद करे, हम गाला ले करे। आज इंतजार कर रहल छथिन सब। की अच्छा अच्छा सही छै। शेर पे सवार हो के शेरा वाली माँ, पहाड़ों में बसती मेरी वो जोता वाली माँ। शेर पे सवार हो के शेरा वाली माँ, पहाड़ों में बसती मेरी जोता वाली माँ। बिजली बनाते मेरी लाता वाली माँ, काम ये करती भोली वाली माँ। फिर सवार हो के शेरा, बिगड़ी बनाते मेरी जोता वाली माँ। क्या हाल है जी अर्जुन ऑफिशियल? बढ़िया है, अपना बताइए। अर्जुन जी छथि, नाम हिनकर बहुत सुंदर या अर्जुन, जिन्हें महाभारत में अपन युद्ध अपन धनुष बाण से विजय प्राप्त केलखिन, बस अर्जुन। और सब ई गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। सदिखन बजै छी, सदिखन बजै छी भाषा अपन हम गाम के। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। पग पग माछ मखान भेटैये, कोसी कमला बलान बहैये। पग पग माछ मखान भेटैये, कोसी कमला बलान बहैये। मुदत रटै छी, मुदत रटै छी भाषा अपन हम गाम के। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। प्रदीप लक्की ब्लॉग, जय हो, बहुत सुंदर मंगल जी, जय हो, जय हो प्रदीप जी। एगो बहुत बहुत एगो धन्यवाद। हम गीत गायब। हम्म। अपन अपन हम तऽ अपना सब एक भारत माता के बेटा छी, है ना? अपना हिंदुस्तान में, हिंदुस्तान में ही मैं अपन मिथिला मैथिली बिहार छै, है ना? तऽ सबसे पहिले तऽ हम तऽ हिंदुस्तानी छी, तऽ एगो बढ़िया गाना छै, है ना? छै तऽ भोजपुरी में आ किछु मैथिलियो में, उसमे सब फेटल छै भाषा, तऽ वएह गाना छै। आ मंगल भाई, कनि हम बीच में अगर लड़का देबै तऽ अहाँ दियौ साथ ने, दऽ दियौ देबै। ने, दियौ। कि जग में जहाँ बा पहिले उगे किरनिया, मंगल भाई। हाँ। क्या बात साथ है, क्या देबै। बात है। कि जग में जहाँ बा पहिले उगे किरनिया, उगे सूरज भगवान रे, आ वही देशबा में आ यही देशबा में घर मोरा बाटे, नाम बाटे हिंदुस्तान रे, यही देशबा में घर मोरा बाटे, नाम बाटे ई बिहार रे। आगे के मंगल भाई। कुहक कुह के बोले काली कोयलिया, भोरे सुनावेला तान रे। कुहक कुहक बोले काली कोयलिया, भोरे सुनावेला तान रे। कांधे पे हल लेके चला किसनमा, कांधे पे हल लल चला किसनमा, निहुर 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 रोपे धान रे, वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बाटे हिंदुस्तान रे, यही देशवा में घर मोटा बाटे, नाम बाटे ई बिहार रे। उत्तर में गिरिराज हिमालय, दक्षिण में सागर महान रे। रे, उत्तर में गिरिराज हिमालय, दक्षिण में सागर महान रे। पूरब में ब्रह्मपुत्र बंगाल के खाड़ी, पूरब में ब्रह्मपुत्र बंगाल की खाड़ी, पश्चिम में कामाख्या धाम रे, वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा हिंदुस्तान रे। ओ, यही देशवा में घर मोरा बाटे, नाम बाटे ई बिहार रे। चलू, बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के जे लाइव जतेक भी हमार भाई बंधु देखब यूट्यूब के, मैथिली बंधु के यूट्यूब के हुआ, चाहे बिहार के हुआ, चाहे कहीं के भी हुआ, सब हमर माता बहिन से गोर के गोर लागे छी। तो हमर के नीक लागे छै सब, कियाकि हमसब कलाकार ठीक नहीं है। छी, बस कर्तव्य रहू, प्यार दुलार हमरा सब कलाकार के दैत रहू। हाँ। सब सब चैनल पे देखैत रहू, मिथिला में जते चैनल सब हम सब अबै छी। तन्नी मिहाई कथी छलै भागो गेलै। तऽ सबगोटा जल्दी जल्दी जुड़ि जाउ, जते भी दर्शक बंधु छी और साथ ही लाइव देख रहल छी, सब गोटे के नमस्कार प्रणाम कऽ रहल छी। तऽ जहिना प्यार आशीर्वाद हमरा सब पर बनै छै, तहिना प्यार आशीर्वाद बस अहाँ सब बने रहू। मैथिली मिथिला के आगे बढ़ावे के लेल सब गोटा बनल रहू। बगल वाली आंटी कुछ बोल नहीं रही है, बगल वाली आंटी आप कुछ घंटी के बोलिए। अभी घंटी बज रहा। देखिए देखिए, ऐसा मत कहिए, आपको बहुत चाहते हैं दर्शक बंधु, माता बहन सब, है ना? तो आप देखिए, कुछ कह आप सकै छी अहाँ। जा। अहाँ अहाँ कुछ सब कहियौ। छेबे करिए तऽ हम कथी बीच बीच में बोलिए? बेचारी भटक जाइ छै। हाँ, किछु किछु हीरो के छोड़ के विलन के साथ चलि जाइ छै। नहीं, नहीं। दुल्हन के साथ हम कहीं चल- चाहे कहीं भी रहू, लोग कहै छै कि नहीं दुनिया संसार बहुत बड़ा है, मगर हम कहै छी कि दुनिया संसार बहुत छोटा है। कहीं इंसान मिले है, फिर कहीं भटे जाए, फिर कहीं जाके मिल जाए, घूम फिर के पूरा दुनिया दुनिया गोल छै यौ। हाँ, गोल छै, घूम टहल के फिर ओते चल आबै सर। हाँ, दुनिया गोल छै। अच्छा। हाँ। जतेक भी माता बहन सब है मैथिली कमल के, जे हमर फैमिली है, सबके हम गोर चुके गोर लागे छी। बेनी पूरा टीम के तरफ से हाँ। और मैथिली कमल यूट्यूब चैनल के तरफ से सब गोटे के धन्यवाद शुक्रिया अदा करल छी। हाँ। साथ ही चैती दुर्गा पूजा के और चैती छठ पूजा के सब गोटे के हार्दिक हार्दिक शुभकामना, ढेर सारा बधाई दऽ रहल छी। हाँ। और एनी मैथिली बंधु, एनी मैथिली बंधु यूट्यूब चैनल छै, ओहो चैनल के तरफ से सब गोटे जे छै। हाँ। घर से आयल की? हमरा बुझायल सब गोटे कनिया के के- फोन आयल हन। सब गोटे के बधाई दऽ रहल छी, सब गोटे के, सब गोटा चैनल पर साथे बनल साथे रहू। मेला देखे के निमंत्रणो दऽ रहल छी सब आदमी के। हाँ। हाँ, तऽ एगो छै। की छै दियौ। अभी तऽ मेला पे छै। दियौ मनसुखा जी अहाँ। हिन्दी मे कुछ कहि सकै छियै? अहाँ जे किछु हिन्दी, कहै मैथिली छियै, जे बाजू। एकदम से नीक लगै छै। मैथिली। मैथिली बाजू यौ, मैथिली बाजै मे शर्म अबैया? नहि, मैथिली बाजै मे तऽ हमरा नीक लागैया। अपमान छै शरम हमरा, हम छी मिथिला के। मैथिली बाजै मे हमरा शरम नहि, हमरा तऽ मिथिला के जे नहि बाजै मैथिली ओकर कान पकड़ि के ऐंठ। हमरा गाना उभरै छल हिन्दी मे, ताहि दुआरे नहि कहलहुँ। कोइ बात नहि, हमरा तऽ मैथिली मे बाजियौ ने आंटी, अहाँके बारे मे कमेंट जे की भेलै ओकरा साफ सुनि लेलकै। हँसि के बोलि किया नहि रहल छै, हँसि के रहल छै से कहि रहल छै। नहि नहि नहि, आंटी एकदम से बोलि रहल छै। अभी हम मनसुखा जी के, मनसुखा जी से कुछ कुछ सीख रहल छी। नहि, की सिखबै? कियाकि देखियौ, चलू। हीरो हमर आगू मे छथिन और हीरो के भाई भेलखिन छोटका, सएह ने? नहि, हम तऽ भाय छियै, आब पुछियौ। समझ सकै छी, जतऽ हीरो और हीरो के भाई रहथिन ओहिठाम बेचारी आंटी की करतै? वो बगल में कथी कहे, वो ताना मारती है बगल वाली आंटी, बजाओ वहाँ दिन रात घंटी, से वाला बात भऽ गेलै। तऽ सब गोटा जल्दी जल्दी जुड़ि जाउ और साथ ही चैनल के अगर सब्सक्राइब नहि करै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। कहियौ कहियौ। हाँ, चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब अहाँ सब, लाइक करब, कमेंट करब। सब गोटे के रिप्लाई दै छियै। आपका चैनल में से निकाल दिया क्या भाई साहब? हमको काहे निकालना चाहिए? कथी पर छियै? मैथिली कमेंट पर? चलू, नहि, एहन कोनो बात नहि छै, चैनल में से नहि निकालने छै। बस हम हमरा सबके समय नहि मिलै छै, ताहि दुआरे हमसब नहि जाइ छियै। एहन कोनो बात नहि छै। हमसब देखियौ कलाकार छियै आ कलाकार होइ छै आजाद पंछी, उड़ता पंछी, तऽ कतहु भी जा सकै छै, उड़ि सकै छै। तऽ बन्हुआ मजदूर नहि छियै हमसब, बान्हल नहि छियै। जब जरूरी हेतै तब जेबै, काज करबै, एहन बात नहि छै। कलाकार छै, हर चैनल पर काज करबै। एगो चैनल लेकिन पर फिलहाल, अहाँ जेबै तऽ और चैनल वाला और चैनल वाला की मालिक करतै? छथिन, ओ की करतै? सब प्रोड्यूसर के देखबै ने हमसब। उम्मीद पर खोलै छथिन ने। हाँ, तऽ एहन कोनो बात नहि छै। बस अहाँ सबके प्यार आशीर्वाद। मंगला भैया, आपका बहुत अच्छा वीडियो है। चलू, अहिना प्यार आशीर्वाद अहाँ सब बने रहियौ। इहो से नीक नीक वीडियो सब बनायब, नया नया कहानी लऽ के आयब। कोशिश करै छी नया नया वीडियो बनाबऽ के। फेर से नया नया वीडियो, नया नया कॉमेडी लऽ के आयब अहाँ सबके बीच। जहिना प्यार आशीर्वाद छै तहिना दियौ। ई सब मन मन में से भरम हटा लिया कि कोन कलाकार ओ चैनल पर नहि आबि रहल छै, ओ कलाकार नहि आबि रहल छै। एहन कोनो बात नहि छै। जब समय तऽ सब कलाकार सब हर चैनल पर नजर में एतै। बस अहाँ सब प्यार आशीर्वाद दियौ। बहुत कलाकार अभी मेला देखे के कि चाहे रहू दिल्ली मुंबई चाहे पंजाबियो, आगे में मेरा भाई, चाहे रहू दिल्ली मुंबई चाहे पंजाबियो, हमर मिथिला मैथिली जनजीवन कुमार ऐसन देश कहीं नहीं मिलतियो। हमर देश, ऐसन देश कहीं नहीं मिलत। जँ एतऽके माटि पानि, एतऽके बोली जे यऽ बड़ा नीक, बड़ा बढ़िआँ। आओर वैसे भी हमरा सबके उद्देश्य यऽ खास तौर से कि जतेक भोजपुरी जे अहाँ सब देखै छियै वायरल कऽ दै छियै ने, अरे अपन मैथिली भाषाके वायरल करू, अपन मिथिलाके वायरल करू, हर वीडियोके वायरल करू, मिथिलाके कलाकारके वायरल करू, ताकि अपन मैथिली भाषा जे यऽ जे आठवीं सूचीमे पहुँच गेल हन, पहुँच गेल हन, आओर आगाँ जाय आओर आगाँ विकसित हुए हर जगह। ताहि दुआरे कहै छी, जा सपोर्ट करू हमरा सबके। हाँ, हमरो सपोर्ट करिए भैया। जरूर जरूर, प्यार जनजीवन कुमार ऑफिशियल, अहूँके सपोर्ट करब। अहाँ सब प्यार आशीर्वाद देबै तऽ अहूँ सबके प्यार आशीर्वाद देब, सपोर्ट करब। टेंशन नहीं लिया, सब गोटे के प्यार आशीर्वाद बनल रहते और हमेशा बनल रहते और हमरो अहाँके ऊपर रहते, अहाँके आशीर्वाद हमरा ऊपर रहते। सब गोटे साथ में जुड़ल रहबै, मिलल रहबै। अहाँ दियौ तऽ अपना मुख बिंदी से। हाँ, एगो हो जाए। मुख बिंदु से दियौ अहाँ। कथी दिए? अहाँ बाल छियै ने, पटवाल के बाद अहें के जगह दियौ यहाँ। हाँ। अभी मेला के खुशी में मोन भूलल छी। दियौ ने। देखियौ अहाँ। मन के सवरिया बन गईला तू, चुपके से ई का कैला तू, नस नस में तू गईला समा, डाल देला परेशानी में। गजब के रोग धरा दिहला तेरा हमके जवानी में गजब के रोग धरा दिहला ए रानी हमके जवानी में। देखियो देखियो, अभी आंटी कहै छलै हमरा, अभी रोग केना लागि गेलै। नहीं, दर्शक कहै कहे सॉरी, हम गलती से आंटी बोल दिए, I am sorry. एगो मैथिली गाना उदित नारायण जी कोई के। बात नहीं, कोई बात नहीं, हम चाहे छी हम आंटी कहू। हमर मनक गाँव में ये महाराज जी कंसा हाँ, दियो दियो दियो, कहियो ना। मनक गाँव में भऽ गेलै, भुतला गेलियै। हमर मनक गाँव में ई शोर भऽ गेलै, हमर मनक गाँव में ई शोर भऽ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। सही बात, सही बात। अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। अरे चर्चा अहाँके चारो ओर भऽ गेलै, चर्चा अहाँके चारो ओर भऽ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। हे अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। ई जोर तऽ भइए गेल होतै, एहि दुआरे कि हमर दर्शक मैथिली बंधु सबके यूट्यूब एलखिन चैनल हन। और मैथिली कमल पर जे लाइव भेल छै और भी वगैरह वगैरह जे भी फेसबुक छै नहीं नहीं, देखियौ, सब पर लाइव भेल छै, तऽ सब गोटा तऽ जानिए गेल होतै। नहीं, वैसे भी अहाँ सबके हम अपना खास सबके तौर से कहै अन्हार छी में छै। कि मैथिली बंधु आ मैथिली कमल जे यऽ दर्शक सब ने जानि हमेशा गेलै। हमरा सबके वीडियो देखै के मोमबत्ती मिलत। ला न से एकदम से इज्जत भऽ गेल। हाँ। चर्चा ई जोर भऽ गेलै कि हमसब कोन चैनल पर छियै, कतऽ छियै, सब गोटे के पता चलि गेलै। कोई बात नहीं। सुपर हम मैथिली गाना कहूँ सुपर, मेरा पूरा सबक परिवार देखता है। सामने चलो बहुत बहुत धन्यवाद मन असगर आप गाँव जनजीवन जी, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। अहाँ सब सब परिवार मिलके देखैत रहू, अहिना एक पर एक पारिवारिक वीडियो लऽ कऽ अहाँ सबके बीच आयब, सबगोटा जुड़ल रहू। तऽ मनसुखा जी गुम किया भऽ गेलै यौ? की कहू, किछु नहि कहै छी। अच्छा कहै छी, चलू। पुरबा बहैया वाह वाह वाह। यौ की कहै छी, कनिया के बड़ा याद अबैया। पुरबा बहैया मछरो कटैया, पुरबा बहैया। एते जोर से नहीं मत नहि, मच्छर काटै छै। राति में काटै छै। हाँ, कहै के मतलब ये कि पुरबा बहैया मछरो कटैया, आरतियों के नींद नहीं अबैया, अमन कनिया सुखा मोन जीवन परैया, ये कनिया ये कनिया मोन परैया। वैसे भी कहै छी हम अहाँ सबके पता है बहुत अभी तऽ अपना जनजीवन जी जरूर काम भेटतै, अहाँ संपर्क करैके कोशिश करू, जरूर काम भेटतै। अहाँके अंदर अगर टैलेंट छै तऽ हमरा सबसँ जुड़ू, जुड़ैके कोशिश करू और काम जरूर भेटतै। आउ अपन कला के देखाउ, कलाकारी देखाउ। हमरा सबके लिए हमेशा अहाँ सबके लिए दरवाजा हमेशा खुलल रहतै। अहाँ सबके अंदर अगर टैलेंट छै, चाहे लेडीज होय, चाहे जेंट्स होय, चाहे बच्चा होय, चाहे बूढ़ होय, जवान होय, कोई भी होय, कोनो उम्र के छै, चलते खाली टैलेंट रहैके चाही बंदा के बीच में ताकि ओ कॉमेडी कर सके। तऽ जरूर सपोर्ट रहतै, जरूर प्यार रहतै। जनजीवन जी तऽ अहाँ आबू, हमरा सबसँ संपर्क करैके कोशिश करू। वैसे भी अहाँके नाम है जल जीवन हरियाली। जनजीवन छै, जल जीवन छै। हैं? जनजीवन। जन जीवन, अच्छा। नीके नाम। हाँ, नीक नाम छै, बहुत बढ़िया। तब कहियौ मनसुखा जी, किया एक लाइन गा के अहाँ गुम भऽ जाइ छी? कहै छी हम कलाकार नहि छी, हमरा कनिके कनिके अबैया, कहै छी किछु। हाँ। तऽ अभी हम मैथिली गीत गाबै गम गम मैथिली कहि रहल छै, अहाँके एगो गीत गाबै लए दियौ। ई अनुराधा पटवाल के जगह ई मतलब इहे लेलखिन हँ। चलू कोई भी चाहे एगो भगवती के गीत अहाँ सुना दियौ, गौरी जी, सुना दियौ, भगवती के गीत सुना दियौ। दियौ अपना सुरीली आवाज में। अनुराधा पटवाल के बहिन भेलियै अहाँ, रानू मंडल के कथी भेलियै? भतीजी भेलियै, बेटी भेलियै रानू मंडल के। आ शिल्पी, शिल्पी राज के बहिन भेलखिन, मौसी के बेटी भेलखिन हिनका शिल्पी राज। दियौ तऽ प्रचार कऽ दियौ, कऽ दियौ प्रचार। आ आगे बढ़ि गेलै मोबाइल। एगो गीत गाबू, अभी जे वायरल वीडियो सब चलि रहल है। हँ। घटना के ऊपर। अभी थोड़ा सा एगो गीत हमरा याद आयल हन कि नीला ड्रम के चर्चा छै यौ भैया साहब, यौ बच के रहब। हमरा तऽ डर लागे कि हमरा डर नहि लागे है, तैयो डर लागैए है ना। कहै छी कि नीला ड्रम के चर्चा छै यौ, बच के रहब भाई यौ। मंगल जी बच के रहब यौ, नीला ड्रम के चर्चा छै यौ, बच के रहब भाई यौ। आ अहाँ के लुगाई कहैया यहाँ पर नहीं कहीं और यौ, जानिए ना। अगर अहाँ के लुगाई कहत हियाँ पर नहीं है, हमर बर्तन कहीं और है, तो सतर्क में रहब, जानिए घर में। हाँ, जान दुआरे भैया वायरल वीडियो सब चल रहा है। दियौ ने दर्द भरे गीत दियौ मैथिली में यौ। मैथिली में दर्द भरी गीत हम केकरो से प्यार मोहब्बत नहीं केलहुँ सच्ची में कि हमरा दर्द भरा गीत कोई याद। दियौ। हाँ। दुलहिन बनै छै वाह वाह वाह। घुंघटा नहीं नहीं ओना नहीं, कनी कनी तनै दुपट्टा लाओ छै तो दुपट्टा लाओ तो। तूने बुझल ही हमर दिल के दर्द, आहा, खोज लेलही फेरो दोसर एगो मरद, वाह। घुंघटा तनै छै। आ किया शरमई छै। गे दुलहिन बनै छै आ घुंघटा तनै छै। यहाँ पर कहते हैं, घूंघट की यार से दिल बरता, दिलबर का नहीं, दिलबर का। दिलबर का हमरा नहीं आबै गीत, बार बार हम कहै छियै जे गीत आबै छै गाय दियौ हमरा। सबगोटा जल्दी जल्दी जुड़ जाओ। मंगला भैया फोन फोन नंबर हम केना दू? अहाँ सब मतलब चैनल से संपर्क करू ना, चैनल पर कमेंट करू, अहाँ कमेंट में बातचीत करू। चैनल छै मैथिली कमल, मैथिली बंधु और मैथिली मेला यूट्यूब चैनल छै, तो ओहिसे संपर्क करू। अहाँ सब तीनू चैनल पर वीडियो अहाँके एक पर एक देखे के मिलत। तऽ अखन अहाँ सब सोचैत हबै कि हम सब तीनू गोटा एक साथ छियै, की बात छै? तऽ कोनो खास बात छै, विशेष बात छै, ताहि दुआरे हम सब आयल छी। बगले में हमर सबके शूटिंग चलि रहल छलै तऽ एलियो हन। कोनो खास बात लऽ कऽ बात के खोलि दियै राज के कि नहि खोलियै यौ? हाँ? हाँ, नहीं, सब प्राइवेट राज के देखियौ। बात राजे रहे नहीं, छै। सब दर्शक बंधु जानथिन है ना, कहबै अखन नहीं कहबै, बस बाद में किस देर के कहबै। बाद, किस देर के बाद। हाँ, हाँ। पर्दा ना उठाऊ, पर्दे में रहे। ओ। तब कुछ खास बात चले ताहि दुआरे हम गोटे आयल, हम सब पर्दा आयल। न उठाओ पर्दे में रहने दो, पर्दा जो उठ गया तो राज भेद खुल खुल जाए। जाएगा। अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा। देखियौ साथी दर्शक बंधु के इहो कहै लए चाहै छियै, रमजानो से आबै वाला छै, रमजाने आबै वाला छै ने। रमजान और ईद के ढेर सारा शुभकामना सेहो दऽ रहल छै सब गोटे के। ओहो नजदीक आबि गेल छै। सब गोटे के तरफ से रमजान और ईद के सेहो हार्दिक शुभकामना दऽ रहल छै। साथी चैती छठि के और चैती दुर्गा पूजा के हार्दिक नहि, हार्दिक शुभकामना दऽ रहल कतेक जे छै। हमर मुस्लिम भाई छथिन ने, मुस्लिम भाई आ बहिन सब, सब कहलियौ कि अहाँ सब तऽ वीडियो बढ़िया बढ़िया बनाबै छी है ना, हर हर त्योहार पे, एगो हमरो सबके त्योहार पे वीडियो बनाउ। तऽ हमसब कोशिश करब एहि चीजके, जरूर कोशिश करब। हमरा सबके तऽ वैसे अबै नहि है, मगर जरूर अहाँके बात कहियो राखल जेतै, आ बनेबै एक दिन। बहुत कमेंट में लिखै छथिन कभी कभी। सब दियौ और सब दियौ यौ विक्रम जी। हाँ। मनसुखा जी। हाँ। हाँ यौ कहियो ने, यहाँ सब कतऽ घुसि जाइ छियै? अगर गुम किया भऽ जाइ छै, चुपचाप भऽ जाइ छियै? हाँ, हमरा तऽ बजैत बजैत कंठ सुखि गेल। अहाँ बजियौ ने मनसुखा जी, बजियौ ने। हम तऽ बाजबे करै छी सर। आब अहाँ दुनू कहै छियै केहन छी? चलू ठीक छै दर्शक बंधु, आब ज्यादे टाइम नहि लेब, एहि दुआरे कि हमसब जाहि दुआरे आयल छी, जाहि काज से आयल छी, आब ओ काजके शुरू करबै। एहि दुआरे कि राति भऽ रहल छै, तऽ राति कनि ज्यादे नीक नहि रहतै। तऽ जाहि काज से हमसब आयल छी से काज आब हमसब करै लए जेबै, तऽ ज्यादे समय नहि लेब। आब हम अहाँ सबसे विदा चाहै छी, क्षमा चाहै छी। फेर अहाँ फेर सबसे मिले के मिलब। कोशिश करब, फेर हम गप करब, अहाँ से बातचीत करे के कोशिश करब। तब तक हमर चैनल पर बनल रहू। मैथिली कमल, मैथिली बंधु और मैथिली मेला यूट्यूब चैनल पर सब गोटे बनल रहू। जय जय कहू, जय मिथिला, जय मैथिली।